हेलो मिथिलावासी, हम आयुष कुमार झा अहाँ सबके स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल सुन्दर मिथिलामे। अजुका वीडियो हम एगो कविता लिखने छी अपन मिथिलाञ्चल पर, अपन मिथिला पर। बहुत दिनसँ पहिलेसँ लिखने छी, लेकिन हमर घर लग नवाह भऽ रहल अछि। अहाँ सबके बुझले हैत, आवाज अबै छलै पिछला वीडियोमे। तो नवाहक जे आवाज छै ने से हरे रामा हरे रामा सुन्दरमे बहुत मधुर छै, एहन कोनो दिक्कत नहि हमरा ओहि आवाजसँ। लेकिन ओ आवाज जे कविताके बीचमे आबै छै ने तऽ कनि अलगे तरहके वाइब भऽ जाइ छै। ताहि दुआरे हम ओ कविता अहाँ सबके कनि बाद देलहुँ हेँ, कनि आओरमे आबिकऽ अहाँ सबके कविता सुना रहल छी। हमर ई खेत अइ पीछावला, बुझले हैत राहड़िवला, ओतहि हम छी ई वला आड़िपर। एहि कविता हम सुनबै छी अहाँ सबके, जे छै से हम नोटमे लिखने छी। एहिठमा नोट हमर खुजल अइ। कविता शुरू करै छी। कविता अइ, सुनिकऽ बतायब केहन लागल हमर कविता। कविता हम शुरू करै छी कि हमही गौरव हिन्द देशके, हमही मथुरा आओर काशी छी, मुँहमे मिश्री भरि कऽ बाजू हयौ हमहूँ मिथिलावासी छी, दान केलहुँ सीता सन बेटी, बस आदरके अभिलाषी छी, चित्रकला जगतके राजा हयौ हमहूँ मिथिलावासी छी, आउ घूमऽ लेल मिथिला नगरी, सुन्दर जनकपुर धाम भेटत, मधुबनीसँ कनिके दूरपर सतलखा हमर गाम भेटत। ई पंक्ति कनि फेरसँ सुनबै, कियाकि मैक्सिमम लोक हमर सतलखेसँ छथि फैन, फैन नहि कहब, माफ कऽ देब, हमर जे देखऽवला वीडियो छथि, जे आउ घूमऽ लेल मिथिला नगरी हमर, आउ घूमऽ लेल हमर मिथिला नगरी, सुन्दर जनकपुर धाम भेटत, मधुबनीसँ कनिके दूरपर सतलखा हमर गाम भेटत, अपन बड़ाइ नहि करी अपन मुँहसँ, हम सौन्दर्यक दासी छी, सबसँ रहलहुँ मिल बाँटिकऽ हयौ हमहूँ मिथिलावासी छी। हम प्रश्न करब हर मिथिलावासीसँ, सौराठक मेला कतऽ बँटि गेलै, बाहर जा कऽ हिन्दी बाजय तेँ मैथिली घटि गेलै। नहि भेल कयल मिथिलाके वर्णन, गलती हमर आठ भेटत, ई जगत जँ लत्ती सनके, सबठाम मिथिलाके एकटा डाँट भेटत। तऽ इएह छल हमर कविता, जेहन लागल अहाँ सबके। अच्छा, हम बाध एलहुँ, लेकिन हर जगह कैमरापर धूप आबि जाइ छल, ताहि दुआरे सोचलियै जे की कयल जाय। एतै साइडमे आबिकऽ वीडियो बनेलहुँ हेँ। आब ई वीडियो हम बन्द करै छी। हम क्लिप हटा देलियै जे कविता लिखने छलहुँ हेँ, तऽ कनि दिक्कत भेल। अहाँसभ सुनिकऽ बतायब केहन लागल हमर ई कविता। सुनबे केलहुँ आ बताउ केहन लागल हमर ई कविता, कमेन्टमे जवाब दिअ। आ एकटा गप अहाँ सबके आओर कहऽ चाहै छी, जँ अहीं सबके इच्छापर ओ गप हेतै जे कनि शेयर कऽ दियौ हमर वीडियोके। वीडियो शेयर करबै तहने बेसीसँ बेसी लोक देखथिन आ हमरो कनि मनोबल बढ़त कि हँ भाय, जे बेसीसँ बेसी लोक हमर वीडियो देखै छथि। जे हम आदरपूर्वक अहाँ सबके कहै छी जे जे केओ छी, हमर वीडियो कनि शेयर कऽ देबै ने तऽ बहुत पैघ धन्यवाद हम कहब। एखन ओनाहितो धन्यवाद कहै छी जे अहाँ वीडियो देखलहुँ, कनि वीडियो शेयर कऽ दियौ, बुझलियै? चलू, बनल रहू। पैघ लोकके हम गोर लागै छी। हम आयुष कुमार झा बन्द करै छी वीडियो। धन्यवाद, वीडियो देखऽके लेल धन्यवाद।